दै छियौ, छोटका अपने घरमे खेबी। केहन नेरी बुच्ची हो बा। की कहै छै, आब तोरा बड़का दऽ देबो, भऽ गेलै। जे छोटका रहतै अपन करतै, हमरा कथी लेना देना है। ले धर, तरुआ करिहे, बुझलाई भतीजे? आरो खेत में का तरकारी सब नहीं भेल हौ अखन? अखनी बतिया है, पहिलका फर तोड़े देबो की। खीरो हो की खेत में ना? हाँ गई, खीरा है सच में। बड़की माय। हाँ। बड़के बड़के आलू केना दै छी? सब मिला कऽ दियौ ने। कैला है, कैला अपना भतीजी के दै छी तऽ बड़का बड़का छठि कर देबै तऽ कथी नेरी भोरी केतै? सब मिला कऽ देबै तऽ अपना घर में बनवाला ठीक रहतै। चुपे चापे निकलि जा, जते मानै छै तते आरो मूड़ी पर ना बस कऽ तांडव कर। दीदी। हाँ। जहिया जहिया तू हमरा कथू दै छी तऽ ओ बजबे कर। गई बसते तऽ बसते, हमरा बाल बच्चा थोड़ी ही है? आँय, बाल बच्चा नहीं है, अकेले करै छी धरै छी। दियादनी मरि गेल, भैंसुर मरि गेल, तऽ पोसने पालने छै एकरा साँइ के, से तऽ हमरा देखै नहीं है। माय ये, हम तेहन बात कहाँ कहलियै? सब मिला कऽ देबै तऽ नीक रहतै, नहीं तऽ खाली छोटके। कैला देबै मिला कऽ? कैला दीदी देबै मिला कऽ? छोड़ि दे, हम जाइ छी। नहीं गए गए, दोसर के कर कहला से तो भगबे। हम नहीं लेबै, छोड़ि दे। आँय, बाल बच्चा सखा संतान नहीं है हमरा, तोही भतीजी छै, हमर धिया पुता तोही भेले ना। जो जो, दोसर के बात पर नहीं आनि कर। हाँ, अखन पीयूसी जिंदा हो, जावत जिंदा हो तो तावत तोहर हक रहतो। केना झगड़ा करऽ लागल? झगड़ा नहीं करते त, झगड़ा नहीं करते त नैनेटा से पिहुआ बना के, जै धिया पुता नहीं रहे, बाप मतार मरि गेलै, जात के बेटा बना के रखली, आ अखनी याय बियाह भेलै तऽ हमरा पर ताना मारत जाइ छै। एकरा साँझ के कखन थुरबैली तऽ फेर हमर नाम ने बात करैया। हमरा ला, हमरा ला कथी बुझै है? आइ बार कमजोर कथी भेलो? कैला तक घर में आयल छी? अहाँ रे बेसी बात माथा पर चढ़ालू ना, माथा पर चढ़ालू ना। बोलू नहीं है बेटा बेटी तऽ कथी भेलै? भतीजे हमर बेटा है, वाली ना झरकबैया। भाई, कथी भेलो पहिले बजला तब ना बुझबे हम। कथी भेलै? हमरा हाथ मुट्ठी रोकऽ वाला के के रोकऽ वाला? हम अहाँ से नहीं बात करब, हम छोरा से बात करबै। अहाँ जा, मौगी बन का घर में रहू अहाँ। सुन ना। बाऊ का तोरा नहीं ज्ञान बुद्धि, जो तो घर में तब- गोर दाब के बेटा। सुन ना, यो जे क्या ने गेली, केहन मौगी है, हमर एकोटा बातो नहीं बुझे भाई के। कनिया, कनिया, बुढ़िया कैला ते घर में आयल छलेगा? ई, खाली बड़के बड़के आलू दै छलै तरुआ वाला अनसा के, तऽ हम कहली सब मिला कऽ दै ला, ताहि लागी पिता गेलैया। तू ठीक है, टेंशन नहीं ले। तोरा नहीं पता है भतीजी के कैला गांव में बियाह करबेल का? चट चट अते अते सामान लके जेबे आ दा देबे, जना बुझाय पूरा संपत्ति ओकरे नाम कर देते। खाय ला भूख लागल है। खाली रे भुजि कऽ भरि दिन सब। जखन तखन खाली दीदीए घरे जाइत रहे, सब्जियो चढ़ा दिया चढ़ जबर दीदी घरे भागि जाए है। ए बौका, अल्लू लाबऽ ला गेल छलै, बुझलियै? रे तऽ सब्जी बना के नहीं जाके चाहिए। अल्लू रहतै तब ने तरकारी बनैतै। आँय? ए, आ कैला मूड खराब है अहाँके? सब संपत्ति है दीदी के, ओकर भतीज पुतहु नहीं आ से आबित रहे पट पट बीच में बजला, मोन हमरा होइत रहे कल्ला थुरि दी। अच्छा छोड़ू, खिसियौ नहीं, बुझलियै? जे है हाथ से साथ जे दही दीदी के ने उ लेने चलू। हमरा पीत लहरैत रहे, बीच में टोन छोड़बैत रहे कोई। अरे लिखी नारी पोट रउआ सोची बिचारी, आ कनिया हमर बारी बहुते लाचारी। रौ रौ गायक के बेटा रौ, बाप मर गेलौ गीत गबिते गबिते तो बड़का गबैया बनै छै। आँय? कथी भेलो माय? कथी भेला? तोरा चक्कर में आई हमरा यहाँ बेइज्जती भरल है। कथी में तोरा कमी केलियौ रा? हमरा ई अपन धिया पुता नहीं भेल त तोरा कनिको कमी केने छियै? तोरा के केलको बेइज्जती? तोहर बहू, तोहर बहू हमरा मुंह लागल उठैया, हाथ मुट्ठी छीनैया। आँय, ओही दिन ला पोसलियौ रा। देख माय, उ बुझि सकै छियै कुछ कहि देने हेतौ, लेकिन ओकर आत्मा खराब न। हाँ, आत्मा तो जानै छी, आत्मा तोहर काका के आत्मा खराब हो जे बहू बहू कहि कऽ पूरे धन चाहे छी समेट ली, तोहर बहू के ई मन में हौ। बड़की माय, एना नहीं बात न। देख, हमर बाबू माय जहिया से गुजरली है तहिया से तोरे सबके हम बाबू माय मानै छियौ। एना जे बजबही तऽ मन दुखी है। कथी बजले? ओहने ओहने तो मतार मानै छै कि मतार जकाँ केलियौ, ओकरा कख लेलियौ तैँ ने मानै छै? आँय, तहिया बड़ चिकन रहियौ, अखनी बहु जे करतौ से से खबरदार। जे अपना बहु के समझा दियही, हम कुछो करी घर में लबा धक्का नहीं बीचने बाजला। ठीक है, हम समझा। बुढ़वा के अपना पक्ष में कहलक कि हम धोछिया ही केना हमरा घर में वास करैया, हमरा साँइ के ससुर होती, आ तकर बात कहि कऽ दुनू घोलो चप बुढ़बो करे हम छोड़ऽ वाला छी। दौ बुढ़ियो कते बाजऽ लगी, एकरो दिमाग नहीं, फटाक दर मुंह लगा ली, आइ जाके समझा देब। धो तोरे का टकबो नहीं करही गेट। आइ यै, अहाँ घर में कैला ओना हर हर खटखट होइत रहैया? दौ की कहू, एगो है ने पागल भ गेल। के? हमरा माय ये जो कोनो इतना चीज रही ने त चटसानी भतीजी के दय अभी है। यै, हम त जानै छियै, उ त आ एगो बात कहै छी, जखन तक गोलगप्पा आयत नहीं त फटक सानी चोरा के पैसा दऽ देत आ गोर लागि लेत। उहो कोरही बाकी हन है, फटक सानी गोर लागि जो देखत त गोर लागि लेत। आ उहो मरकी वाली बुढ़िया के हन है, फटक सानी ढौआ दऽ देत, फटक सानी 500 निकालि के दऽ देत। हमरा घर वाला के एक रति पैस की देने भरि दिन रही ओतबे बात घोंसै, ओकरा बुझाइ है सब धन संपत्ति अपना भतीजी के दऽ कतऽ दू। गेलियै? आँय? पूरा काम काज हवा जखन खुश रहथिन। कतऽ जाइ छथिन? चौक दिसन। ए, कथी कहे, अंशा ठीक है? हाँ, बड़ बढ़िया है। अहाँ केना छी दीदी? बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। लो धर। कैले दै छियै? कहे चॉकलेट बिस्कुट खायब, धिया पुता छी, जमाइ छी। जा जा। हेतै। काम बढ़िया जकाँ रहै छी ने? हाँ, बढ़िया जकाँ रहै छी। आ यहाँ बेर बेर भेटैत रहै छी तऽ 1000 500 2000 रखनेहे रहै छियै तऽ गोर तोर लागि लै छी, आशीर्वाद लेबऽ चाही बड़का जेटकाके, बुझलियै? आ काल्हि खोमा अंशाके भेज देबी घरे। हेतै दीदी। ठीक है, जा जा बढ़िआँ से। कुलमे एक एगो धिया पुता कहब तऽ एको गो भतीजीके बियाह करैली गाँवमे, बड़ चिकन मेजमानो है गाँवे के। मरब तऽ इहे सब काठी देत ने, ई दियादके बेटा कथी हमरा काठी देत? धोबै क्या नहि गिरे, केना उड़ि के बिहार में तक चलि एलै। हाँ, हे पूरा लुरु खुरु कर मोर जाब कि ना तऽ ई काम सब देत अहाँके। बाप रे बा, पोसऽ कालमे केना बेटा है बाछामे काम देत, उएह काम दैया। तोरा भेलो कथी? भेलैया कथी? हम कहै छियै जे बड़े यहाँ विश्वास करै छियै अँठीबा पर, अँठीबा बोह पर, तऽ एखनी काम कर टाट उठबा कालमे अबितै ने। कहिए लेलिए हम तऽ कथी होयो? अच्छा ठीक है, बड़ बढ़िया, हमरा कुछो नहि होइया। हम जे भतीजीके एगो खर दऽ दै छियै तऽ सब प्राणी एके बेर माथ पर उठा लै छी घर। तऽ उठेतै नहि? आय बेटा पुतोह भेलै ऊ कि ऊ भेलै? देखियौ, भतीजा है तऽ अपन भेलै ने, जे चीज भेलै तऽ ओकर भेलै ने। अच्छा, ये के मतलब तोरा तऽ भतीजा है तऽ हमर भतीजी भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? गे पागल, कनिको सोच न, धी जमाय भगिना कहियो न होय अपना। हाँ, तऽ तोरा तऽ भतीजा है, तोहर अपन है नहीं हो? है तऽ हमरे खून ने। ए तोरे खून हो कहे नहीं है। तोरा तऽ सार दिमाग में कोन कीड़ा पैदा ले हो से सब सामान उठा उठा के भतीजी के घरे पुगोर छ मर के सार देख के पसार। मारबे जे तऽ अखन तऽ हम थाना में चलि जाइत रहब। तहिया कहलियो जे एगो गोद लऽ लै छी कोनो बच्चा के, तऽ नहि, ओकर बाप महतारी मरि गेल है। अपना नहीं भेलै भतीजा, भतीजी तऽ हे बा, हमरो भतीजी है, जाइ छी भतीजी। ई बेच कोन आदमी मोहम्मद के बस चलते सार के राते राती ठोठरी दाब के मार देती। दीदी, दीदी। ए आबि गेलै बौआ, केना छै? रुक ना, कहने छलियै प्रसाद दियला मेहमान के। ई तऽ हे तरकारी कऽ लिअ, अपने गाछ में छलियै। भऽ जेतै दू के? अचरा में धऽ लेना। दीदी गे, ई तऽ हमरा बड पसंद है। ओही दुआरे छलियै धाय बुढ़बा अनने छलियै। जो जइया? हाँ, जो। ठीक छी ने? आ कहबौ जखने समाद देबौ तऽ तट जन चलि अबिहे। चटे लू तऽ। ठीक है, भात जा। चढ़ले छलै, हम चलि एली। हाँ, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। कहते जा गए हमर भतीजी देखलक, बड़े खुशी भेलै और नेबा देख कऽ। जा मर भाई, और नेबा का है कन्या है, और नेबा का है? नहीं, हम देखलियै। बुझायो बड़की माय ना। हाँ। अनसा के दऽ देलको। है मौगी गाय। हाँ बाबू। मौगी। हाँ। कथी भेलै? कैला हमरा डिरियाइ छी? इनका और नेबा का है? अरे बा, हाँ देखियौ, कह के बिसरि गेलियै। हाँ। यंसा छलै आयल। हाँ। कहलियै ओकरा बड़ चिकन लगै, कहलियै लऽ ले ओकरो, ओहो तऽ हमरा खाय के मन अल्लाह के चलती। की वाला कहि के हाँ सिखा देलकौ ना बेटा पुतौ। अब अहिना हम तीत लगबौ रे मरकी वाला। के सिखेतै हमरा? आय के सिखेतै? के सिखौतै? वएह बेटा पुतौ सिखैने होतौ। कैला मारै छै, भऽ गेल ने? मारते नहीं, सब दिन के रामा खजला ले मारते नहीं। लऽ गेल तऽ लऽ गेलै, कथी भेलै? आँय, अरनेमे छलियै ने, आ खेलकी के बहिने खेलकी ने। अरे साथ ये खेल के बहिने खेल। ओतबे नहि, सोहिजन छलैया, सोहिजनो दऽ देली। आय गे। हाँ। गे आर बेटी, हमर सोचन तोरे में कते भीड़ पड़ले आ तू साहब सोचनो दऽ देलिया। तऽ हमर भतीजा तऽ तोरो तऽ सर बेटी भेल। हमरा नहीं चाहिए, तू तऽ साफ सामान, साफ सामान। बाबू याउ। खा के दऽ आबै छी। गै दैया, गै दैया, गैया तनी सा पैसा पाइल का बड़ा का बनैली। आया, अब हमरा दुनू मौगी मर्दाबा मिल के हमरा मार की अबैया ई मसरुआ बौका एको रति ने हमरा समझैया जुआन! नहीं जो जो, जो भाग जो, भाग जो। दऽ देबै हमरा धिया पुता नहीं है तऽ कथी हम बच्चा के नहीं दे इहो जमीन जथा लिख दे ओकरा नाम पर हाँ समय पड़ते तऽ दे समय पड़ते एक के पेना की ने तऽ कथी वो दियादनी के बेटा है ना आधा आधा का फाटू आधा हमर संपत्ति काई ले वो हमर बेटा है बज्जर गिरतो निकाल घर से निकाल कोल्ही बा कहीं के।